नीक नीक मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल मैथिली सागर के सब्सक्राइब करल जाउ। लावा बकरी लावा। कोन बकरी छै देखो? हाँ, ई देखा, हाँ, ई सकरी के बकरी छै बोला। हाँ, एतबे टा को बकरी बकरी बेचलकै यौ। ई तऽ बच्चे छौ, देख देबो ने। ना, ई तो सकरी के बकरी छौ। नहि हो, ई बच्चे छौ। तोरा ई आना वाला बकरी। चोरे तोरा खिलावल ककरो? तोर दिमाग दिमाग खराब छै, सटिया गेल छौ। चोरे तोरा तू देखै छौ, ई तार लए के बकरी बने, तू चोरे खिलावल कतौ से? ना हो। नहि हो, हमरा चोर ना तोरा मारी फंसा डाल के। देबो, जा। ई कथी भेलै बुझल छौ तोरा? कथी? ई सकरी के बकरी छै, की बुझल छै? ई बुझल छै एकर बात? ना। या ई जो तू सहबा ना है, जना आइ सहबा तू। नहीं हो, ई बकरी बहुत लकी बकरी छै, तोरा बुझल छौ से? नहि। लकी बकरी छै। ओकर खूबी की है? यार, और चोरी करके आना वाला बकरी बहुत छोट मोट बकरी बुझल छै यार। हम कहै छै बच्चा छै। हाँ, बहुत बड़का ई बकरी। ई तोरा नहीं ठकै छौ। ई बकरी जे छौ ना, से बहुत ही अथी छै, बहुत बड़का बकरी छै। मामूली बकरी नहीं छै, बहुत लकी बकरी छै। हमरा जे पैसा काम लेके छौ ना, ताहि खातिर हम दै छौ। नहीं लेबो ने तू, हमरा बोलू कर्ज लाबा, ई तू तारा राखि ला बोलो। ले तऽ एकर खूबी कऽ हम राखि लेबै, तोरा कर्जा दए देबो अपन। हम बुझलियै तोहर दुख। ई बहुत लकी बकरी छै बोलो। ई जग तऽ सोने आग दई। सोने आग तो बकरी है ना, ओना बकरी छै। हाँ, घूमी जाओ। एकर मुला जे छै ना, लोग जे दवाई दवाई जे और जे खाइ छौ, तऽ बहुते ना लगै छै ना, 4 महीना 5 महीना ठीक होय लगै छै ने पेट पेट में। पथरी में जे होइ छै, लोक के अथी उ जे छै ना, अथी 4-5 महीना लगै छै ने ठीक होय में। हाँ हो, तू कह ना, और कथी होइ छै 4-5 महीना होइ छै? तोरा नहि बुझल 4-5 महीना पथरी जे होइ छै तऽ 2-3 महीना में जे दवाई खाइ छै तब ठीक होय में लगै छै ना। एकर जे मुदला जे छौ ना, एकर गुण, एकर गुण जे तू 10 दिना पीबह तऽ पथरी के गला के अथी कर देतौ, पेट में जे कोनो भी किसिम के रोग नहि रहत, कीड़ा नहि रहत, पूरा अथी भए जाइ छै, साफ भए जाइ छै। तऽ हम लए लेबै, लए ले तोरा भए गेलो ने बात? हाँ, ठीक। और कोनो खूबी तुबी नहि ने छौ? ना, ई सकरी के बकरी छै बोला। आ ई बहुत तू जे तू एकटा एकटा और कहि देतौ खूबी। ई जे तू एकटा सह लेबह ना, ई सकरी के बकरी के नाम मन में राखने रहबह, जे मन चाहबह, मनोकामना करबह भगवान से पूरा भए जायत बोला। ना तऽ ठीक छै। लाबो, हमरा 10,000। लए तऽ कर्जा देबह अथी तू कर अथी हम कर्जा। कर्जा कर्जा देबह तऽ दे, नहि तऽ हम जाइ छियौ दोसर घर दो। लए तऽ किनिए लेबह, लाबह, किनिए लेबह, किनिए लै छियौ हम। कर्जा कर्जा नहि लेब हमरा। मगर हे, 3 लाख टका लगतौ। हम झूठ नहि बाजै छी, 3 लाख टका लगतौ सच्ची। बहुते टका लागै। हमरा आरके देखै छौ, बड़ गरीब आदमी छी, तू तऽ बुझबे ने करै छौ। अल्लाह तोरा बोल खुश ले, राखऽ। तो कहलन 3 लाख टका, हमहूँ कहि दै छियै, 2.5 लाख मे दए दे। ना, 2,75,000 हम खुश भए कऽ कहलहुँ, 2,75,000 दए दे। नहि देबह, जा जा जा। हम ही दए दे, दए दे। 50,000 की भए जेतै 25,000? 75,000 दए। हमरा कनि खूबी जे नीक लगलै ने सुनैमे, ताहि खातिर तोहर बकरी लए रहल छी। छोड़ दे, नहि और हम जाइ छियै दोसर दिया, छोड़ दे। लए राखि दे। 2,75,000। दे, दए देबै, दए। लए के आबो, लए के आबो। हम लए के आबै छियै, तोरा बैंके से ट्रांसफर करि देबौ। आइ काल्हि नहि बुझै छौ वैज्ञानिक अथी। हम नहि बैंक से लेबह? नहीं मानबो, हमरा पैसा लाना आबो, हम नहीं बुझै छियै, ओकर विश्वास नहीं करै। हाँ, तऽ बैंके से लए लेबह तऽ ठीक रहतै। लए तऽ हम आबै। ला ला, पैसा लए के आबो, जल्दी लए के। कतऽ एकटा बैंक वाला ले, एहिमे पैसा छौ से। 2.5 लाख छौ? हाँ, 2,75,000। ला, पकड़ो। भए गेलै ने? आब नहि ने कोनो दिक्कत? ला, हम जाइ छियै आब। लए तऽ पैसा दे दे, दे दे। ठीक लेली, आब हम तऽ धोनी भए गेली। आब तऽ हमर बकरी के सोना आबि के सार के ठकि लेली। अगरबत्ती बारि कऽ आब तऽ हमरा ई दोकान तोकान किछो नहि करैके छै, एकरा खाली पूजा करबै। हँ, ई तऽ सोने हटतै, की कहै छै, सोने हटतै, सोने बेच बेच कऽ धनिक भए जेतै। हँ, आ एकर ताहिमे लोकके दबाइ बना बना कऽ बेचबै, धुन पैसा आबि जाइ छै। अगरबत्ती लए कऽ धूप आरती देखाबै। आब हमर ई लक्ष्मी भेलै ने, आब एकरा देखबऽ पड़तै। एगो सुगा, आब तोरा धूप आरती देखेबो, सोना आबियो, आब अमीर भए जेबही। ओहो, बड़ी नीक भए गेली, सोने होतै खाली। अगरबत्ती अगरबत्तियो ने बोलै छै। लक्ष्मी नारायण सोना सोना लिह दबाइ, जय माता लक्ष्मी, धन दिह, सोना दिह, दबाइ बनाबऽ, तोरे पूजा करबऽ से ना, हमरा दोकान तोकान नहि छै करैके। जय माता सर, जय माता लक्ष्मी, गोर लागै छियै माता लक्ष्मी, धन सम्पत्ति दिह, जा माता लक्ष्मी। ले तऽ आब छोड़ि दऽ, हम अपन आब बुच्चीके आब बान्हि दै छियै अगरबत्ती धूप आरती से ने देखा देबै। एहि घरमे आब बान्हि देबै से जेना कऽ खाय लए देबै, मकइ देबै, गहूँम देबै। हँ, आब तऽ बहुते चीज देबै ओकरा खाय लए। दोकानमे पास्ता देबै खाय लए, बिस्कुटो खियाबै। हँ, आब तऽ हमर सोने तऽ हलतै खाय लए, खाय लए देबै जते तते सोना हेतै। हँ, आब तऽ सब ने दबाइ बना देबै, सोना बेचबै। हक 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 बकरी रहलतै, सोने टा आबिते। लक्ष्मी महारानी छी, हक आयल लक्ष्मी महारानी, हक हक हक। हमर 2,75,000 टाका लागि गेल। भाग भाग। हे माता लक्ष्मी, हक हे माता लक्ष्मी, 2,75,000 टाका। अगर माता लक्ष्मी, हमर टका बुझि जेतै, बड़ कमाए कऽ लाबने। कुछ देर बाद कते देर भए गेल। अखन तऽ ले बकरी 2,75,000। की भेलौ रे बौआ? एगो भैया, ई तो भैया ई बकरी 2,75,000 में कीन लिए बुझली, आ कहलकै सोना है तो न सोना है, जेना मुँह दै छै गो। ए पागल, ई कौन बकरी कौन सोना आ गेल? हमरा ई बड़ खूबी सुना देलकै, कहलकै पथरी के गले आ तो ई साथ ठोक लेलकै हमरा बकरी वाला। कौन बकरी सोना आ गेल छै? देखी ने, ठोक लेलकै, एको बेर न आग लगे। जो फिरता करिया। अथी पैसा देते ऊ? देते ने तब। उ छोड़ा बड़ी चलाक रे, हमरा ठोक लेलकै। हमर नाम ताम नहीं पूछली, आब कतऽ के रे नहीं रे, छोड़ा किछो कहलकै हमरा बड़ जे। तऽ आब जो ठकाली तऽ हम की करबो? बड़ नीक लगलै हमरा खूबी सुन, कहली क्या ने गेलियै ठोक लेलकै। कौन बकरी सोना आ गेल का? आ क्या ने गेली, छोड़ा कहलकै की जे मुँह तोर पथरी गले आब। ओ, ठीक, ले ला जो घर आब बन तन दी। आब की कहबी जे भेलै से भए।